नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन बेंगलुरुसँ। मिथिलावासी एट बेंगलुरु कहिके एकटा संस्था जे 2017मे अपने सब मिथिले मिररके माध्यमसँ एकरा बहुत बेसी स्नेह देने रहियै और 2017के बाद 2018मे सेहो हमसब एहिठाम आयल छलहुँ हँ। 2019-20 अर्थात ई जनवरीके मास छै, पहिल पखवाड़ा। आओर चूँकि बेंगलुरुके जखन हमरा सब बात करै छी तऽ सबसँ पहिले पूरा देशमे I T के सबसँ बड़का अगर कोनो हब छै तऽ ओ बेंगलुरु छै। ओहिमे बहुतायत संख्यामे मैथिल छथि आओर एहिमे हम ई तकबाक कोशिश कऽ रहल छी जे प्रोफेशनल्स जे छथि, जे प्रोफेशनल इंजीनियरिंगमे छथि या फेर कोनो मैनेजमेंटमे छथि, बहुत रास युवा सबके एकटा नमहर पैनल जे छै से एहिठाम हमरा सङ्गे अइ। आओर एहि प्रोफेशनल सबके हम ई देखऽ चाहै छियनि हिनका सबमे जे मिथिला मैथिली कतेक हिनकामे जीवि रहल छनि या मिथिलासँ निकलि कऽ ई सब जखन कर्नाटक अबै छथि, कर्नाटक या फेर दक्षिण भारतके ओ तमाम राज्य, अगर हमरा सब पूर्वमे जाइ, उत्तर पूर्वमे जाइ तऽ ओम्हर असम, बंगाल इत्यादि इत्यादि जे छै से बहुत कल्चर्ड छै जे हमरा सबके संस्कृतिसँ जुड़ल अछि, चाहे ओ असम होइ, बंगाल होइ, उड़ीसा होइ। मुदा जहन फेर हम दक्षिण भारत अबै छी तऽ दक्षिण भारतके अपन एकटा परम्परा छै आओर ओहि परम्परामे ओ एकटा एहन परम्परा छै जकरा ओसब अपन कल्चरके बहुत बेसी जीबै छथि, चाहे ओ कोनो प्रोफेशनमे छथि लेकिन अपन कल्चरसँ कखनो विमुख नहि भऽ सकै छथि। ओहि परिस्थितिमे अगर ई बच्चासब मिथिलासँ पलायन कऽ कऽ अगर कर्नाटका अबै छथि या मद्रास जाइ छथि या फेर कतहु आओर जगह जाइ छथि, ओहिठुनका संस्कृतिसँ प्रभावित भऽ कऽ हिनका सबके अपन संस्कृतिसँ जुड़बाक कतेक जे छै से मोनमे जिज्ञासा, मोनमे लालसा होइ छनि। आओर एकरासँ इतर प्रोफेशनली जे ईसब बढ़िआँ काज कऽ रहल छथि तऽ मिथिलाके केना रिवाइव कऽ सकै छथि, जे मिथिला कहियो ज्ञान कौशलमे पूरा विश्वमे जे छै से अपन एकटा स्थान रखै छलै, ओ आब एहन मैनेजमेंट, एहन I T प्रोफेशनल्सके लऽ कऽ कतेक गर्व कऽ सकैए, आखिर ई सब मिथिला मैथिलीके कतेक रास जीबै छथिन, एहिपर हमरा सब जे छै से एहि यूथके सङ्गे, एहि मैथिल युवाके सङ्गे, युवा युवतीके सङ्गे हमरा सब बातचीत करब। सबसँ पहिले विजय हमरा सङ्गे, विजय अनुज जेना अइ, छोट भाय जेना। विजय, बहुत बहुत स्वागत अहाँके। आओर अहाँ गाँवसँ जखन बेंगलुरु एलहुँ आओर बेंगलुरु एलाके बाद गाँवके कतेक मिस करै छी? पहिले सबसँ पहिले बहुत सबगोटाके धन्यवाद जे अहाँ, अहाँके पूरा टीम आयल छथि एतऽ। बहुत नीक लागि रहल अइ। अहाँ सब पिछला 2017मे सेहो आयल रही एतऽ। तऽ आब हम जेना कहै छी, जेना हम गाँवसँ आयल रही एतऽ पहिल बेर, एखन हम मतलब करीब करीब 5 साल भऽ गेलै हमरा बेंगलोरमे। 2014मे हम जखन गामसँ आयल रही तऽ पहिले पहिले बेर एम एन सी कम्पनीमे जॉब स्टार्ट करलहुँ, जॉब केलहुँ। जॉब करै कालमे मतलब सब एतऽ लोक अपन अपन भाषा बजै, इंग्लिश बजै केओ, आओर कन्नड़ा, आओर बहुत सारा लोकल लैंग्वेज बजै अपन अपनमे। मैथिली बजनिहार हमरा केओ नहि भेटै छलै। तऽ एक दिन की भेलै कि हम मतलब कैफेटेरियामे खाना खाइ लए गेल रही तऽ हमरा आगाँ 4-5 गोटा रहथिन, तऽ मतलब बहुत गोटा रहथिन। तऽ आगाँमे एक आदमीके फोन एलै कतहुसँ, कहैए हेलो माँ गोर लगै छियौ। हम कहियै ई कतऽसँ आबि गेलै मैथिल? तऽ ओ हम खेनाइ छोड़िकऽ हुनका सङ्गे सङ्गे पाछाँ पाछाँ गेलहुँ आओर हुनकासँ मैथिली बात करऽ लेल। लेकिन आइ देखियौ, जखन ओ एक आदमीके जान पहचान भेल रहए तखन एतेक खुशी रहए, एखन 1000 प्लस लोग अइ हमरा सबके सङ्ग आओर एकटा ग्रुप टाइपके बनि गेलै मिथिलावासी एट the rate Bangalore, जाहिमे I T professional, मतलब बहुत सारा अपन एंटरप्रेन्योर सब बहुत सारा गोटा छथिन। तऽ बहुत नीक लागि रहल अइ। आ जेना अहाँ 2017मे आयल रहियै, ओहि टाइममे 2016 दिसम्बरमे शायद ई ग्रुप बनल रहै, ताहि टाइमसँ जे ग्रुपमे बढ़लै से बढ़ि रहल छै। मतलब ओहि टाइममे 50 गोटा रहै, 100 गोटा रहै, एखन 1000 प्लस गोटा छी। आओर बहुत बहुत धन्यवाद अहाँ, अहाँके बहुत धन्यवाद सेहो जे अहाँ बहुत साथ देलहुँ हमर सबके आओर अहाँके दैत रहब सेहो। प्रोफेशनली हम ई जानऽ चाहब, सब इंडिविजुअलसँ जे छै से हम परिचय सेहो अहीँसँ हम जानऽ चाहब ताकि ई मासमे संवाद जाय। बाय प्रोफेशनल अहाँ की करै छी? इंजीनियर छी से हमरा बुझल अइ, लेकिन अहाँ हुनका सबके बता दियौन। तऽ हम सॉफ्टवेयर इंजीनियर छी। पहिले एखन ओरेकलमे काज कऽ रहल छी पिछला 2 सालसँ। ओहिके बाद पिछला 3 साल हम एच सी एल मे सेहो काज केने रही। तऽ टोटल 5 सालसँ हम काज कऽ रहल छी I T मे आओर सॉफ्टवेयर इंजीनियर छी। आओर बेंगलोरमे 2014 आयल रही, तखनसँ सॉफ्टवेयर इंजीनियर छी। बहुत सुन्दर। मिथिलाके जे छै से टेक्निकली केना अहाँ विकसित होइत देखै छियै? हँ, जेनाकि जेना कहब कि 2014मे हमरा एकटा लोकके भेटल रहए तऽ हमरा बहुत नीक लागल रहए। एखन जेना बहुत रास फ्रेशर सब छै, जॉब ताकऽ अबै छथिन बेंगलोरमे, तऽ ई ग्रुपमे छै कि मतलब एकटा जॉब टीम सेहो छै। कि अगर केओ अबै छथिन तऽ हुनका कि अहाँके कोन राष्ट्र कतऽ जॉब भेटत, अहाँ मैथिल छी, अहाँके आउ एतऽ रेफरेंस भेटैए, एतऽ इंटरव्यू करा सकै छी अहाँके। तऽ एक तरहसँ रेफरेंस भेटै छै कि अहाँ एतऽ जॉब दियौ। आओर एखन एकटा चीज हमसब आओर नीक चीज स्टार्ट कऽ रहल छी। स्टार्ट ई कऽ रहल छी, जेना केओ फ्रेशर आबि रहल छै जॉब जॉब मतलब करऽ लए, तऽ ओकरा सबके स्किल सेटके ट्रेनिंग। तऽ हमसब एकटा एकटा टीम बना रहल छी, जे मिथिलावासी एट the rate बेंगलोरके आदमी सब छै, ओ ट्रेनिंग देथिन सब बच्चा सबके जे नया नया पास भऽ कऽ अबै छथिन इंजीनियरिंग कऽ के, हुनका सबके स्किल सेटके ट्रेनिंग देतै, ताकि ओ इंटरव्यू पैघ पैघ एम एन सी मे क्रैक कऽ सकै छथिन। बहुत बढ़िआँ। अपनेके शुभ नाम की भेलै आओर की करै छी अपने? तऽ हमर नाम मोती कुमार छी आओर सब हमरा देव कहै छथि। तऽ बेसिकली हम अखन कॉग्निजेंटमे काज कऽ रहल छी आओर बेंगलोरमे सही इंजीनियरिंग कयने छलहुँ। तऽ हम चूँकि इलेक्ट्रॉनिक्स एंड कम्युनिकेशनसँ पढ़ाइ कयने छलहुँ आओर हमसभ जहन एतऽ एलियै, इलेक्ट्रॉनिक्स एंड कम्युनिकेशन सुनलियै वर्ड, तऽ बहुत तरहके नया नया चीज, लाइक जेनाकि डायोड भेल, टेक्निकली टर्म अगर कहब तऽ रजिस्टर्स भेल, हमसभ बुझबो नहि करियै की होइ छै, चूँकि बस नो थियोरेटिकली पढ़िकऽ आयल छलियै। तऽ जतऽसँ हम एलियै, झंझारपुरसँ छी हम बेसिकली, झंझारपुर कैथनियासँ। तऽ हम हमर आब ई स्टेप यऽ, चूँकि हम काज करै छी एखन सॉफ्टवेयर साइडमे, बट हम चाहै छी कि ई तरहके नॉलेज गाम गाम दिस भेजल जाय। जेना हम अपन एगो स्टार्टअप स्टार्ट कऽ रहल छी मिथिलावासी एट बेंगलोरके सपोर्टसँ। तऽ ओहिमे की बच्चा सबके हम बतेबै, बहुत तरहके टेक्निकल नॉलेज देल जेतै, जे अहाँ जहन ओ बाहर एथिन तऽ ओहि चीजसँ अवेयर हेथिन लिटिल बिट एटलीस्ट। तऽ ई हम जेनाकि ई हमर आगेके प्रयास अइ कि मिथिलाञ्चलके लेल हम ई करऽ चाहै छी। तऽ हमर स्टार्टअप एहि साल स्टार्ट होइवला यऽ आओर जे भी छोट छोट मिनी प्रोजेक्ट छै इलेक्ट्रॉनिक्स फील्डसँ रिलेटेड, ओ सब चीज हम अपन गाम दिस जरूर लऽ कऽ जायब। एक्जैक्टली, इएह चीज हम अहाँसँ पूछैवला छलहुँ हेँ। आओर चूँकि ई जे स्टार्टअप अहाँ शुरू केलहुँ हेँ, तऽ एहिमे मानि लिअ एहिठाम जे केओ गोटा एकेडमिक केलाके बाद एहिठाम प्रोफेशनल होइ लए या फेर नौकरी तकै लए अथिन, ओ तऽ छैहे, लेकिन चूँकि बच्चा जे छै, जे बच्चाके आगाँ चलि कऽ दिक्कत नहि होइ, तऽ ओकरा जँ गाँवमे जा कऽ हमसभ सालमे दसे दिन अहाँ एकटा कॉन्वोकेशन टाइप या सेमिनार टाइप जे छै से कतहु अथी वर्कशॉप कऽ कऽ अगर अहाँ करी कोनो एकटा, ओहिमे अगर हम जे उपयुक्त भऽ सकै छी या हमरा सन सन जे बहुत गोटा जे ग्राउंडपर अहाँके काज दऽ सकै छथि, सङ्ग आबि सकै छथि, तऽ हुनका सहयोग लऽ कऽ अगर ग्राउंडपर कयल जाय तऽ ई बहुत नीक हेतै आओर नीक सोच अइ अहाँके। जी बिल्कुल, ई आगेके हमसभ प्लानमे रखने छी। चूँकि अहाँसँ हमसभ बहुत क्लोज छी आओर मिथिलावासी बेंगलोरसँ अहाँ कनेक्टेड छी, तऽ हमरा ई प्लान छलए कि एक बेर हमसभ एस्टैब्लिश भऽ जाय तऽ ई बहुत पैघ एक्चुअली आइडिया छै। जतेक नीक जकाँ एक्सिक्यूट कयल जेतै तऽ गामसँ जहन मतलब गाममे अगर छोट छोट चीज हुनका सबके बतायल जेतै, तऽ गाममे रहिकऽ ओसभ बहुत नीक तरहके नो इक्विपमेन्ट डेवलप कऽ सकै छथिन। जेना एगो एग्जाम्पल कऽ सकै छी, लऽ लिअ अपनासभ ड्रिप इरिगेशनके। अपनासभ बोरिंग लगबै छियै, राति राति भरि बाबूजी सब लागल रहै छथिन खेत पटबैमे। तऽ ओकरा एगो प्लान्ड वेमे गाममे रहिकऽ केना कयल जाय, ई नॉलेज हमसब चाहै छी कि एक्सेल कयल जाय ओतऽ। जखन कि पूरा कृषि पर जे छै से देशके अर्थव्यवस्था टिकल छै, तऽ ओहिमे इरिगेशन अर्थात सिंचाई जे छै से बहुत बड़का चीज छै। आओर बहुत बढ़िआँ चीज हमरा कहलहुँ हेँ, तऽ ओकरा केना कयल जा सकै, हम कनेक एक रत्ती जानऽ चाहब। हँ, तऽ एहिमे की होइ छै, हमसब बेसिकली सेंसर बेस्ड चीज बना रहल छियै, जाहिमे जतऽ जे मतलब सेंसर हमसब पूरा खेतके आड़ि जेना कहै छियै अपनासब, तऽ आड़िए साइड साइड पूरा सेंसर बैसेबै। तऽ ओ सेंसर जे भी गायरोस्कोपिक हेतै, जे भी हेतै, ओकर सेंस करतै कि ह्यूमिडिटी कम छै, तऽ ऑटोमेटिकली ओकरा नो मोटर स्टार्ट हेतै आओर पानिके बहाव कयल जेतै। तऽ ईसब छोट छोट आइडिया सब छै जे आगे। बहुत बढ़िआँ। ई नम्हर नम्हर आइडिया छै, छोट आइडिया नहि छै। अहाँके नाम, परिचय आओर गाँव हम सेहो जानऽ चाहब। हमर नाम भेल सुमित मिश्रा, हमर गाम भेल सप्ता, मधुबनी। हम पूरा बॉर्न एंड ब्रॉटअप नागालैंडमे छियै, केन्द्रीय विद्यालय डिमापुरसँ पढ़ने छियै आओर एहिठाम हम किछु 2.5 सालसँ काम कऽ रहल छी। आओर हम जखन हम कॉलेजसँ जतऽ प्लेस्ड भेल रहियै, तऽ ओतऽ हम एम्बेडेडके छोट मोट प्रोजेक्ट्स करैत रहियै, बट हमरा मतलब ओहिके आर एन डी मे जाइके रहै, तऽ हम एम्बेडेडके कोर्स कऽ के एलियै। तऽ कनिक हमरा ओहि टाइममे जॉबमे मुश्किल भेल, मतलब रेफरल वगैरह फेस करऽमे। तऽ जाहि चीजके विजय भारती बात कऽ रहल छलथि हेँ जॉब टीमके, से चीज हम हेड कऽ रहल छियै एहि ग्रुपके आओर रेफरल कऽ रहल छियै फ्रेशर्सके लेलो आओर एक्सपीरियंसके लेलो। तऽ जे चीजमे हम खुद फेस केलियै प्रॉब्लम, तऽ ईसब नेटवर्क, तऽ ईसब ज्ञान भाइजी, विजय भारती सब रेडी रहै। हम एहि सालके मार्चमे जुड़लियै। ओहिके बाद हमरा लागल जे एतेक बढ़िआँ नेटवर्क छै, सब बढ़िआँ बढ़िआँ एम एन सीजमे काम करै छथिन, हर डिफरेंट डिफरेंट टेक्नोलॉजीपर, बहुत एम्बेडेड होइ, जावा होइ, ऐप डेवलपमेंट होइ, बहुत सारा चीज छै। बुझलियै, एकरा कैले नहि बेटर वेमे यूज कयल जाय? तऽ 2017मे जखन हमरा सब आयल रही तऽ I T पार्कमे हमसब एकटा अहिना जस्ट लाइव केने रही आओर काफी रिस्पॉन्स रहै ओहि लाइवके। तऽ ओहिमे हिनका सबसँ आग्रह केने रहियनि जे चूँकि जे बच्चा जे अबै छथि तऽ ओहि ओहि बच्चा सबके जे छै से हुनका सभक जीविकोपार्जनके लिए हुनकर नौकरी तकबामे या हुनका सामर्थ्यवान बनेमे बनेबामे जे छै से अहाँ सबके सहयोग चाही, जकरा जे छै से ईसब स्वीकार केलनि। तऽ एकटा चीज अहाँ सबसँ आओर जानऽ चाहब आओर विस्तारमे अगर ज्ञान भाइ भेटता तऽ हुनकोसँ हम ई चीज जे छै से बात करबनि। तऽ मानि लिअ सब गोटा जे छै से एफोर्डेबल हेता या नहि हेता, चूँकि सब I T hub सिर्फ बेंगलुरुमे नहि छै, गुड़गाँवमे सेहो छै, नोएडामे सेहो छै, तऽ चूँकि हैदराबादमे सेहो छै, तऽ किएक नहि जे छै से हमरा सब कोनो ऐप बेस, जेना एखन U P S C, B P S C मैथिलीके छात्र सब छथि, पछिला एक डेढ़ सालसँ हुनका सबके बहुत माँग छलनि हेँ जे भाइजी मेटेरियल नहि भेट रहल छै। अहाँ तऽ मिथिला मिरर हुनका सबके फ्रीमे मेटेरियल दऽ रहल छनि, तऽ ओहिमे 5 एपिसोड हमरा सब कओ देलियै आओर लगभग 6 महीनाके मेटेरियल हमरा सब लग हाथमे अइ। तऽ ई हमर सबके संकल्प अइ जे केओ गोटा, केओ मैथिल अगर ओकरा लग पैसा नहि छै तऽ ओकर ई लालसा ओकरा मोनमे या अभिलाषा नहि रहै जे हमरा लग पैसा नहि एतै, हम ई चीज नहि बनि सकै छी, कियाकि हम ओ फेज अपने फेस केने छी। तऽ किया नहि अहाँ सब ऐप बेस एहन कोनो काज कऽ सकी, या फेर कहै छी ओहिमे अगर हमर कोनो सहयोग होइ तऽ हम सङ्ग मिलकऽ ओकरा जे छै से पैन इंडिया कयल जाय, जे दिल्लीमे रहिकऽ सेहो, गुड़गाँवमे रहिकऽ सेहो, मधुबनीमे रहिकऽ सेहो कोनो बच्चा जे छै से एकरा कऽ सकै। ऐड करऽ चाहै छी जे देव मोती भाई कहलथि ने, तऽ हमर जे पहिला स्टार्टअप कम्पनी रहै ओ की करै छै, एगो माइक्रो कंट्रोलर होइ छै आओर बेसिक सेंसर्स ओहिमे लागै छै, जाहिपर 4 गो एल ई डी जरि जेतै, बेसिक प्रोजेक्ट्स। अगर बच्चाके ओ आइडिया हेतै ने तऽ आगाँ जाकऽ ओ कम्प्यूटरके वर्ल्डमे, इलेक्ट्रॉनिक्सके वर्ल्डमे, हर फील्डमे काम कऽ सकै छै। तऽ हम अपन मधुबनीमे पोलस्टार स्कूल अहाँके पता हैत, हँ, तऽ ओ हमर रिलेटिवके छै, बट ओ स्कूल आओर 3-4 गो स्कूलमे हम गेलियै सेल्स जकाँ जे हम अहाँके बच्चाके करवायब। हम ई बी बॉक्सके एगो छोट सा खिलौना जकाँ होइ छै जाहिमे अहाँके बहुत ज्यादा जानैके जरूरत नहि अइ, अहाँके सेंसर्स डालऽके अइ आओर प्रोजेक्ट्स कऽ सकै छी बच्चा। हँ, plug and play, even software जे कोडिंग होइ छै ने से ओ बैकएंडमे कयल रहै छै, आगाँमे बस ओकरा सेलेक्ट करऽके छै, ई एल ई डी bulb जलाबऽ चाहै छी, ई करऽ छै। जे बच्चा जे सोचै छै ओ तऽ सोचै बहुत ज्यादा छै, बट टेक्निकली साउंड नहि रहै छै, तऽ ओहिके बैकएंडमे पूरा काज कयल छै, ओकरा बस खेलऽके छै ओहिसँ। तऽ हम गेलियै तऽ ओसभ लाइक हुनका सबके एहन एटीट्यूड रहै जे एहिमे हमर सबके की फायदा। तऽ ओहि चीजके वजहसँ फेर रेस्पॉन्स, हम 2-3 गो इसकुलमे गेलियै, हमर रेस्पॉन्स नीक नहि मिलल। तऽ ओहिमे अगर अहाँसभ किछु मदद कऽ पबियै जाहिठाम। देखियौ, होइ की छै जे गुरुदेवके एकटा कथन छनि, यदि तोमार डाक सुने केओ ना आसी ताले एकला चलो। ठीक छै, अगर अहाँके आवाज लोक नहि सुनैए तऽ अहाँ ततेक जोरसँ चिचिया लागू जे अनेरे लोक सुनऽ लगतै तऽ सुनतै। आब हुनका तखन तात्कालिक जे छै हुनकर अपन स्वार्थ छलनि हेँ, स्वार्थ तकै छथिन, लेकिन अहाँसभ जे कऽ रहल छी एहिमे मिथिलाके जे छै से कल्याण निहित छै, कोनो व्यक्तिके स्वार्थ नहि। अपनेके परिचय जानऽ चाहब। प्रणाम सबके, हम महानन्द झा, हम दरभंगासँ छी। हम बेंगलोरमे पिछला 11 सालसँ छी आओर हमर प्रोफेशन, बाय प्रोफेशन हम इन्फोसेकमे छी, इन्फॉर्मेशन सिक्योरिटीमे छी। तऽ हम किछु कहऽ चाहब कि हम एते 11 सालसँ छी आओर हम कहियो मिथिलाञ्चलमे रहलहुँ नहि। पिताजीके नौकरीके कारण हमसब साउथ घिसकैत रहलहुँ, पहिले उड़ीसा, फेर आन्ध्रा, फेर कर्नाटका। एक चीज जे हम देखलहुँ हँ, भारतमे 1600 भाषा छै आओर बहुत भाषाके हमसब चिन्है छी, मगर जखनो साउथमे आबै छियै, कहै छियै अहाँ कोन भाषा भेल, मैथिली, तऽ ओ पूछै छथिन ई की छियै। तऽ सबसँ पहिले ई ग्रुपके धन्यवाद जे ई मैथिली की छियै, मैथिलीके समाज की छियै, एकरा बतबै दुआरे बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके की करबाक चाही, एक तऽ हमसब अपनामे कऽ रहल छियै प्रोग्राम, मगर लोकल आदमी सबके हमरा सबके इन्क्लूड कए कऽ ताकि हुनको पता चलै कि मिथिलाञ्चल की छै, मैथिल समाज की छै। एगो तऽ पहिल उद्देश्य ई छै। दोसर जे अहाँ सब आओर सब केओ कहिए रहल छथिन जे नया जेनरेशन, जे हमरा बादके जेनरेशन जे छै, जे शहरमे छै, गाँव नहि देखला, कमसँ कम हुनका ई बातके तऽ आब छै कि हमर मिथिलाञ्चलके कल्चर की अछि आओर हँ हम केना मदद कऽ सकब। आइडिया तऽ बहुत सारा छै, जेना सब केओ अपन अपन फील्डमे छथिन आओर हमर जे फील्ड छै ओ सहयोगी फील्ड छै, जेना अहाँ जे बनेबै ओकरा सिक्योर रखनाइ मतलब सब हमर काज छै। तऽ ओहि सबमे हमसब एक संगठित भऽ कऽ काज कऽ सकै छी। एस टी टी पी बनेथिन अहाँ, ओहिमे एस लगा देबै। हम एस लगा देबै ने, अहाँ सब जे बनेबै ओकरा बचाव द्वार हमसब आबि सकै छी। एनाही जेना आइडिया मिललै हँ ओनाही कऽ सकै छी। प्लस एकर बाद हमसब तऽ एहि जगहपर ई सब काज कऽ रहल छी, गाँव दुआर की कऽ रहल छी, एगो Exactly, हम इएह पर बहुत चीज छै, कियाकि गाँवमे हम बहुत समय गेल छियै, ओतऽके बच्चा सब छै जे ओ सब लिमिटेड चीज पढ़ै छथिन, जे किताब छै या ट्यूशन छै तऽ छै, नहि तऽ इसकुल बहुत दूर छै। हमर सबके स्किलके ओतऽ केना यूज कऽ सकै छी से बहुत प्रयास करै छियै। लोक कहै छै हम इन्फॉर्मेशन सिक्योरिटीमे छी, अहाँके पढ़ायब। शुरुआतमे कम्प्यूटर जानि कऽ तऽ सभ आबि जाइ छथिन, मगर 2 क्लासके बाद सभ भागि जाइ छथिन। तऽ मगर हँ, ओतेक दिन ओतऽ रहनाइयो हमरा सब तऽ पॉसिबल नहि छै। तऽ एकर एकर एगो सॉल्यूशन टाइपके छै, जेना हमर सब अपन घर भेल, दलान भेल, ओतऽ हँ एक आदमी रहिकऽ सबके बजा सकै छी, अपना सब वर्चुअली सबके क्लास दऽ सकै छी, कियाकि आइ काल्हि बहुत सारा वर्चुअल क्लास छै, मगर ओतऽ पाइ लागै छै, पाइ केओ दिअ नहि चाहत। कमसँ कम हमसब महीनामे एक एक घण्टा अपन अपन विषयपर 3-4 गोटा, मने मैथके 4 गोटा मिलकऽ, कम्प्यूटरके 4 गोटा मिलकऽ क्लास देबै लोकके, जे वर्चुअली क्लास देबै। हमसब I T मे छी, I T के द्वारा केना हम मिथिला समाजके बच्चाके पढ़ेबै आओर बतेबै कि केना अहाँ मदद कऽ सकै छी, एगो बहुत नीक वला काज भऽ सकै छै। मगर सब केओ हमलोग जुड़िकऽ रहबै, अलग अलग स्किल सेटके छियै हमसब, तऽ ई एगो आइडिया सफल भऽ सकै छै, से हम उम्मीद करै छी कि अपना सब जुड़िकऽ कहब। दरअसल छै कि जे बहुत बढ़िआँ कहलथि हेँ। देखियौ, दोसरके अहाँ मैथिल बनेबै या ओकरा अपना बारेमे बतेबै तऽ ओ बहुत बेसी जिज्ञासु होइत छथि, ओ जनबाक लेल जे छै से हुनकामे जनबाक, सोचबाक, समझबाक प्रवृत्त होइ छनि। मुदा एहिठाम जरूरत छै, एहिठाम खगता बेगरता जे कहियै, एहिठाम आवश्यकता छै जे मैथिलके मैथिल बनेनाइ। कारण मैथिल अपन कल्चर छोड़िकऽ एहिठाम कर्नाटकामे या दक्षिण भारतमे चाहे ओ राष्ट्रपति बनथि, उपराष्ट्रपति बनथि, भारतके सर्वोच्च पदसँ लऽ कऽ आओर निम्न पद तक रहनिहार अपन लुङ्गी जे छै, जे हुनका सबके धोती छनि, तकरा ओ सब नहि त्यजन कऽ सकै छथि, ओकरा त्याग नहि कऽ सकै छथि। मुदा अपना ओहिठाम की भेलै जे विवाहमे आब धोती आबि गेलै शेरवानीपर। तऽ हमरा लगैए जे अगर अहाँ मॉड भऽ रहल छी, अगर अहाँ ग्लोबलाइजेशनके दिस जाइ छी, तऽ अहाँके जे अपन चीज अइ ओकरा आओर मॉडिफाइ करू, ओहिमे बिजनेस तकियौ, ओकरा हम केना बिजनेस मॉड्यूल जे छै से केना एस्टेब्लिश कऽ सकै छी ओहिमे। ई भेलै एकटा रिवॉल्यूशन, एकटा क्रान्ति भेलै, नहि कि आब जे छै से धोतीसँ सलवार दिस आबि जाउ। आओर माफ करब, आब तऽ हजामके जे छै धोतियो नहि भेटै छै, कारण एहन एहन शब्दसँ हमरा कने एक रत्ती परहेज होइए आब। लेकिन तैयो व्यङ्ग्यमे केओ गोटा कहलखिन जे सबसँ बड़का दिक्कत छै आब हजामके धोतियो नहि भेटै छै, कारण आब बर तऽ सलवार पहिर कऽ आबै छै। तऽ अहाँके परिचय जानब, आओर एहन जे सांस्कृतिक क्षरण भऽ रहल छै मिथिलाके, तकरा अहाँसब केना जे छै से रिवाइव करबै? हमर नाम रविशंकर चौधरी भेल, हम दरभंगासँ छी आओर लास्ट 5 सालसँ बेंगलोरमे रहि रहल छी आओर हम एखन इन्फोसिसमे काम कऽ रहल छी। जे जहाँ तक धोती आ इंडिया मिथिला कल्चर छै, मिथिला कल्चर ऑलरेडी बहुत भास्ट छै। माता सीता ओतऽसँ बिलोंग करै छथिन, लेकिन एहिठुमका लोकके सबके बुझल छै ओ सीता केओ छै, बट ई नहि बुझल छै ओ सीता माता मिथिलासँ जुड़ल छथिन, हुनकर जन्म स्थान छै। ई चीज हमरा सबके साउथ इंडियामे या कतहु जाइत ई चीज बताबऽ पड़तै, किएकि साउथ इंडिया बहुत कल्चर छथिन। जेना हम सब I T सेक्टरमे ऑलमोस्ट छी, सबके एथनिक डे होइ छै ऑफिसमे, हुनका सबके देखबै तऽ ओसब धोतीमे, मतलब हुनका सबके जे लुङ्गी होइ छै ओ पहिनके एता, बट हमसब नहि फॉलो करै छियै ओसब। बट हमरा सब करबाक चाही कि मिथिला ड्रेस पहिरके जेबाक चाही, नहि धोती कुर्तामे जाउ, टोपी पहिरके जाउ, जे हमरा सब पाग कहै छियै। ओहिसँ की हेतै, 1-2 दिन लोक हँसतै, बट लेकिन ओकरा फेर ओ पुछतै कि ई कल्चर कतऽके छियै, तखन ओहिसँ हमसब बता सकै छियै कि हमसब मिथिलासँ बिलोंग करै छियै आओर ई हमर कल्चर छै। एक आओर चीज छै कि लोक पुछै छै जे बिहार, अहाँ पुछू बिहारमे, बिहारके मतलब सब भोजपुरी समझै छै। एकरा चेंज करबाक छै, बिहारके मतलब मिथिलो एगो छै, ई करबाक छै। आओर ई केना कऽ सकै छी, तऽ ऑफिस लेवल सबपर जे छथिन, जेना आओर बाहरके छथिन लोक, अहाँ अपन कल्चरमे जाउ, अपन धोती कुर्तामे पहिरके जाउ। डेली तऽ नहि जा सकै छी, बट अहाँ एथनिक सेलिब्रेशन ओकेजनली जे होइ छै एथनिक सेलिब्रेशन ओहिमे जाउ। बहुत केओ एहिठाम I P L match या क्रिकेट मैच देखै लए जाइत हेता, ओहिमे मैथिल कल्चर पहिरके जाउ, ड्रेस पहिर, धोती पहिरके जाउ, कुर्ता पहिरके जाउ। ओहिसँ की हेतै, पूरा इंडिया भी I P L match पूरा वर्ल्ड देखै छै, वर्ल्डके लोक बुझतै कि मिथिला छै, सीता माता ओतऽसँ छै, ई सब बुझल छै सीता केओ छै लेकिन मिथिलासँ छै, ई जोड़ल छै। ई पहचान हमरा सबके हर जगह पहुँचाबैके छै। ताकि एहिठाम जे छै, एहिठाम आबि कऽ अपन संस्कृतिके कतेक मिस करै छियै? देखियौ, हमसब बहुत मिस करै छी, बट कहि नहि सकै छी, किएक तऽ मिथिला एहन संस्कृति छै। पर देखियौ, वर्ल्डमे भाय बहिनके दूगो फेस्टिवल छै, रक्षाबन्धन आओर भैया दूज, पर मिथिला एहन छै ओतऽ 3 गो छै, सामा चकेबा। सामा चकेबा बेसिकली भाइए बहिनके पर्व छै। तऽ ई सब बहुत मिस करै छी। आब एते जल्दी घर नहि जा सकै छी, लेकिन हँ, मिथिला तऽ बेसली मिस करै छी, स्पेशली रक्षाबन्धन ई सब चीज। तऽ हमर दीदी एतहि रहै छथि तऽ हम चलि जाइ छी, बट हँ, किछु स्पेशल छै जे मिथिलेमे होइ छै, जेनाकि सामा चकेबा, आओर कतहु नहि मिलत। चौड़चन पर्व भेल, घड़ी पाबनि एकटा आओर छै। ई सब ऑब्वियसली बहुत मिस करै छी आओर नहि जा सकै छी, की कऽ सकै छी? तऽ एकटा प्रोफेशनल मिथिलाके केना समृद्ध बनायल जाय, आखिर की सोचै छियै? मिथिलाके कोन तरहेँ जे छै से हमसभ लऽ कऽ जाइ जे मिथिला जे छै से ओ चूड़ा दही या पारम्परिक जे छै से चीजसँ निकलि कऽ कनेक इहो दिस अबै आओर किछु सोचै जे नहि किछु विकासके काज होइ? सबसँ पहिले कि ओतऽ एजुकेशन सिस्टम बहुत खराब छै। मतलब देखियौ तऽ मिथिलाके लोक एजुकेशन सिस्टम, आओर मिथिला नोन छै बहुत किछुके लेल, तऽ मिथिला एजुकेशनो सिस्टम बहुत खराब छै। तऽ एजुकेशन सिस्टम ओतऽ इन्क्रीज करऽ पड़तै। आओर जे हमहूँ सब छियै, जे अपना सब कनि एतेक मॉडर्न भऽ गेलियै हन, ओतुका फॉलो नहि करै छियै, तऽ ओ सब चीज बेसिक फॉलो करबाक अछि। लाइक ककरो बच्चा हइ, हुनका मैथिली सिखाइयौ, नहि कि हिन्दी सिखाइयौ। इंग्लिश ठीक छै, प्रोग्रेशन करैके लेल इंग्लिश छै, बढ़िआँ छै, बट इंग्लिश लग पर लोक जादा फोकस करै छथिन। बट लोकके ई समझायके चाही, इंग्लिश स्किल नहि छै, English just a language like a Maithili. तऽ ई मैथिलीमे कए कऽ हुनका दोसर प्रोग्रेस करऽ, ई हुनका चाही जे एटलीस्ट मैथिलीके केना कऽ सकै छी। एहिमे सभ आदमीके योगदान चाही, तऽ उएह वे मे भऽ सकै छै। आओर मिथिलामे हमसभ एकटा छै, यूनियनो छै एहिठाम, तऽ लोक हमसभ आब जेना विद्यापति समारोह भेल, ईसभ सेलिब्रेट करै छियै, तऽ लोकके आब समझमे आबै छै, एहिठुमका न्यूजोमे आबै छै कि मिथिला लोक छै, एक्जिस्ट करै छै, तऽ लोक लग पहुँचतै मैथिल सन्देश। अहाँसँ आग्रह करब जे अहाँ एहि कात आबि जाइ, आओर एहिके बाद हम किछु जे छै से हमरा सङ्गे मैथिलानी सब सेहो छथि, तऽ तिनको सबसँ जे छै से हम बातचीत करब। स्वाति हमरा सङ्गे अइ, आओर स्वाति जे छै से बहुत रास काज स्वातिके सङ्गे कयने छी, जाहिमे नैन्सीके लेल जे छै से हमसब दिल्लीमे एकटा बहुत बड़का प्रदर्शन कयने रही, ताहिमे मैथिलानीके लीड कयने छलए। एहिठाम जे छै से एच आर प्रोफेशनल्स जे छै से स्वाति गाँवसँ निकललाके बाद सीधे बेंगलुरु अयलाके बाद मतलब पूरा डिफरेंट जे छै से कल्चर भऽ जाइ छै, कतेक दिक्कत भेल एहिठाम आबि कऽ? दिक्कत 5 साल पहिले हम आयल छलहुँ एतऽ। मतलब पहिले स्कूलिंग भेल, फेर बिहारमे दरभङ्गासँ सबके जे मेरीसँ हम पढ़ाइ केलहुँ, फेर बी कॉम ओतहिसँ केलहुँ, फेर कैटके प्रिपरेशनके लेल दिल्ली एलहुँ। पर दिल्ली ओतेक ज्यादा नहि छलै बैंगलोरके जकाँ। जहन बैंगलोर एलहुँ, जहन एम बी ए करऽ लगलहुँ कॉलेजमे, तऽ बहुत ज्यादा डिफिकल्ट भेल, कियाकि सब एगो वर्ड कहै छलै कि बिहारी है ये तो, आओर लाइक बिहारी है तो मतलब लैंग्वेज भी वो कि की छलै जे भोजपुरी आओर समथिंग गाना बजै छै, अरे बिहार का कुछ गाना लगा दो तो लॉलीपॉप, एना लागै छलै, तऽ बहुत बेज्जती लागै छलै कि नहि यार, बिहार ई नहि छै एक्चुअली, अहाँसब नहि बुझै छियै। हमरा मौका मिलल रहै एम बी ए मे एगो प्रेजेन्टेशन करऽके, तऽ ओहिमे हम अपन सबके सरप्राइजिंग छलै ओवला जे हम अपन छठि पाबनिके देखेलियनि सबगोटाके कि हमरा बिहारमे ई होइ छै। आओर हम एक्चुअली बहुत ज्यादा मैथिली आओर इंग्लिश नहि रहै, बट मैथिली आओर हिन्दीमे ओ प्रेजेन्टेशन छलै हमरा, ताकि लोक बुझथिन कि छठि पाबनि की होइ छै आओर चौरचन की होइ छै। तऽ ओहिके बाद एतऽ एलहुँ, बहुत सारा प्रॉब्लम। फेर एम बी ए के बाद फेर प्रोफेशनल लाइफ स्टार्ट भऽ गेल। फेर टारगेट ज्वाइन केलहुँ हम, ओहिसँ पहिले इंटर्नशिप केलहुँ पूरा। मतलब अहाँ मतलब बचपनसँ 26 साल या 25 साल अहाँ बाहर रहि रहल छी, ओहिके बाद अचानकसँ अहाँ कतहु आओर आबि जाइ छियै आओर अपन लोकसभ नहि देखाइ छथि, तऽ मतलब बहुत ज्यादा लागै छलै कि यार, सभ देखा रहल छथिन बंगाली, केओ बंगालीमे बात कऽ रहल अइ। आओर सभसँ ज्यादा हमरा लागैए कि साउथमे लैंग्वेजके लऽ कऽ बहुत ज्यादा मतलब रहै छथिन कि हम अपना लैंग्वेज नहीं छोड़ेंगे, आओर जब भी सामने पता चलै छै कि अरे, ई तऽ हिन्दीमे बात कऽ रहल है, मतलब कि हमरा एना लागैए कि अलग तलग वाला फीलिंग छलै कि ओसभ एना सोचै छलखिन कि नहि। मतलब आओर सबसँ बड़का बात, हिन्दी छोड़ू आओर मैथिली, ई तऽ बहुत डिफिकल्ट छलै। हमरा कॉलेजोमे नहि भेटल केओ अपन मिथिलाके। जे भेटल से भोजपुरी बाजऽवला भेटल, नहि भेटल। फेर हमर जर्नी स्टार्ट भेल कहीँसँ, मतलब हमरा कतहु पता चलल, जहाँ हम मिथिलावासीके एगो पेजसँ हम जुड़लहुँ। हमरा साकेत छथि, मिथिलावासीके मेम्बर छथि, ओ हमरा एक्सेप्ट केलथि। फेर ओतऽसँ हम जुड़लहुँ, फेर हम अपन स्टार्ट केलहुँ। बट ओहि टाइममे शायद हम साकेतके जनैत हेबनि। फेर जेना अहाँके हम कहने रहौँ, पिछला बेर अहाँ एतऽ इंटरव्यूके लेल आयलो रहौँ, बट हम ओहि एहिके पता नहि रहै हमरा, एतेक बड़का किछु एहन चलि रहल छै। ओहिके बाद एहि बेर हम बहुत सारा चीजमे लीड कऽ रहल छी आ बहुत सारा चीज कऽ रहल छी प्रोग्राममे। तऽ ओतऽसँ लऽ कऽ एतऽ तकके जे मतलब छलए, ओना लागि रहल अइ कि बहुत ज्यादा इजीमे छलै, भऽ गेलै, बट बहुत डिफिकल्ट भेल छलै एतऽसँ एतऽ तकके। निश्चित रूपसँ। अपनेके परिचय हम जानऽ चाहब, आओर कतेक मिस करै छियै मिथिलाके? हम रीना मिश्रा, दरभङ्गासँ छी। गाम मलमैल भेल मधुबनी आओर सासुर पूर्णिया अछि। हम बैंगलोरमे लगभग, हम इनफैक्ट बाहर रहि रहल छी लगभग 12-13 सालसँ, आओर 2-3 सालसँ बेसी मिस नहि कऽ रहल छी ई फैमिली भेटऽके बाद। पहिले बेसी मिस करै छलहुँ, कियाकि आब सभ किछुमे हमसभ साथे रहै छी। एहिबेर छठिओ लए गेल रही। आओर हम एतऽ सी एस आर एक्टिविटीजके लीड करै छी, आओर पता नहि, हमरा ई इच्छा जरूर अइ, जेना एतऽ कऽ रहल छी ओनाही गामो जाकऽ या दरभङ्गा जाकऽ। इनफैक्ट हमर सासुर पूर्णिया अछि, तऽ हम ससुरजीके कहलियनि कि हम किछु एहन करऽ चाहै छी जाहिपर फंड जे छै से उम्हर जाय। नहि, हम चाहै छी कि हम कनि अवेयरनेस फैलाउ, खास करके लेडीज लए, बी एड की सैनिटरी हाइजीन जे होइ छै ओहिपर। आओर फेर हम तऽ कोशिशो केने रही अपन गाम मलमलमे किछु सिलाइ मशीन भेज कऽ ओतऽ शुरू कराबऽके क्लासेस, लेकिन लोकसब नहि एली। तऽ मतलब हम अपन पप्पाके भेजने रहियनि कि अहाँ जाकऽ पता करू, केओ अगर एहन हुए, लेकिन केओ एल टर्न अप नहि भेली। तऽ फेर कनि ओ हमरो लए मोन मोन दुखी भेल। लेकिन ई हमरा जरूर इच्छा अछि कि गाम जाउ आओर एटलीस्ट किछु अवेयरनेस फैलाउ, खास करके लेडीज लेल। आओर बहुत बढ़िआँ कहलहुँ हेँ। सैनिटरी जे पैड छै ताहिपर या फेर स्वच्छता जे छै, एहिपर जागरूक केनाइ बहुत जरूरी छै, कारण एहिपर ई तऽ खैर आब ग्लोबल इशू भऽ गेल छै। एकरासँ इतर जे छै से चूँकि एकटा चीज हम आओर जानऽ चाहब जे एखनो जे छै से बेटीके ओहि तरहे आगाँ नहि, हालाँकि बहुत बदलाव भेलैए, लेकिन लोकमे एखनो तक ओ चीज निकलि कऽ नहि आबि रहल छनि जे नहि, बेटी छै तऽ ई ओ चीज नहि कऽ सकैए या नहि करतै। आखिर ई एहि कहिया तक जे छै से ई चीज खतम हेतै? नहि, हमरा लागि रहल अछि सोच बदलि रहल छै, कियाकि हमरे सङ्गे हमरा ओतऽ एकटा भैया रहै छथिन जिनका एकटा बेटी छनि, एकटा बेटा छनि। बेटा दिल्लीमे छलनि, आब गाम चलि गेलनि हेँ, लेकिन आब हुनका इच्छा छनि कि बेटा अगर किछु नहि कऽ रहल अछि तऽ हम बेटीके एतऽ बजा लै छी, बेटीके कहबै किछु काज करै लए, एटलीस्ट ओ तऽ कोनो तरहसँ हमरा घरपर हेल्प करत। आओर शायद ई छै कि ओ अवेयरनेस हमहीँ सब फैला सकै छियनि हुनका। हम ओतेक प्रोत्साहित केलियनि कि नहि, अहाँके अगर बेटा नहि कऽ पाबि रहल अइ तऽ अहाँ बेटीके बजाउ, हमसब हेल्प करब आओर हैत। तऽ बस ओ हमरा सबपर अपन डिपेंड करैए कि हमसब की चाहै छी, करऽ चाहै छी कि नहि आओर बतबऽ चाहै छी कि नहि। बहुत सुन्दर बात, कारण एहि दुआरे जे एकटा महिला शिक्षित भेलाके अर्थ छै जे तीन जेनरेशन जे छै से सीधे सीधे शिक्षित भऽ जाइ छै। अपनेके परिचय जानऽ चाहब। हमर नाम कार्तिक मिश्रा भेल आओर हम बैंगलोर 9 साल पहिले आयल छलियै, तऽ एतऽ टाटामे कार्यरत भेल छलियै। ओकर बाद फेर बॉश, फेर हनीवेल आओर फिलहाल एखन इन्फीमे छियै। तऽ 9 सालके एतऽ I T सेक्टरके काफी सारा काज केलियै, मगर भेल की छलै कि 9 साल बाद हमरा लागल कि हम एतऽ बड्ड अकेला भऽ गेल छियै। तऽ एना मोन उकताइत रहै छलै कि आइ काज छोड़ि देबै, काल्हि काज छोड़ि देबै, आब हमरा काज नहि करैके अछि, घर वापस चलि जेबै। तऽ ओसभ होइ छलै बड्ड होम सिकनेस, बड्ड भयङ्कर, किएकि अपना सभके छै, अपन सभ रहै छलियै मने दलानपर रहलहुँ, एतऽ रहलहुँ, सभ एकर ओकर घरमे रहलहुँ, 50टा सभ केओ एलखिन, माँ दाइ सभ केओ एक साथ सभ किछु धान तान कुटलखिन, हमसभ ओतऽ गेलियै। तऽ ओसभ चीज एकटा जे रहै छलै पूरा समाजके खेला, से एतऽ किछु नहि। एकटा इन्डिविजुअल बिल्डिंगके अन्दरमे बन्द, पूरा चार दिवारीके अन्दर। तऽ ओसभ चीज बड्ड अखरैत रहै छलै हमरा। मगर एक साल पहिले जुड़ित भेलियै, 1.5 साल पहिले, एतेक बढ़िआँ लगैए आब कि हमरा लगैए एकटा छोटका बिहार एतऽ भऽ गेलै हन। आओर सबसँ बढ़िआँ चीज जे हमरा लागल हन कि हम शहरमे पलल बढ़ल छियै, तऽ दिल्ली आओर कलकत्ता देखने छियै, ओतहि जन्म भेल हन, पढ़ाइ लिखाइ सब किछु केलियै हन। बिहारी शब्द मतलब एकटा समझि लियौ एकटा गैरे जकाँ लोक कहै छलै, "अरे, ई तो बिहारी है।" मने ओ एक तरहसँ अहाँके गारि दऽ रहल अइ। हँ, तऽ ओ ओ बड्ड पैघ चीज रहै छलै कि आओर ओहि ओहि कारणसँ 10मे 8 आदमीके देखै छलियै अपन बिहारी पहचानके छुपबै छलै। केओ नहि बजै लए तैयार छलै कि ओ बिहारी छियै, ओकर भाषा की छियै। सब हिन्दीमे बात करतै या ओतऽके जे भाषा छै, यदि बङ्गालमे छै तऽ बङ्गला सीख लेलक, बङ्गलेमे बात कऽ रहल अइ। तऽ सब केओ बदलि जा रहल छै अपन आपके, अपन अस्तित्वे बदलि रहल छलै। मगर हमर माँ बाबूजी सब कनि अलग मिजाजके छलखिन, हमरा सबके अलग तरीकेसँ पढ़ेलखिन, बड़ा केलखिन, हमरा सबके सोच अलग रखेलखिन आओर गर्वित रहै छलियै हमसब ओसब ओसब देखिके, देखैके बादो। एतऽ हम जे एक डेढ़ सालमे ई जे हमरा मञ्च भेटल, प्लेटफॉर्म भेटल, एहिमे जे सबसँ बढ़िआँ चीज लगैए, हमसब जे मिथिलावासी जे एक्टिविटी करै छियै, हर महीना किछु ने किछु एक्टिविटी होइत रहैए, हमसब एक्टिविटी करैत रहै छियै, ओकरा फेर व्हाट्सअप स्टेटसपर डालैत रहै छियै, फेसबुकमे डालैत रहै छियै, ढेर सारा कमेन्ट लाइक आओर एते कि मारवाड़ी ग्रुप हो, गुजराती ग्रुप हो, सबके सब जते दोस्त कलीग सबके सब पूछैत रहै छी, कौन है मिथिलावासी, क्या है, क्या क्या है, नहीं है। मने सबके सब एते इंटरेस्टेड छै, एते जेलसो छै, एते बढ़िओ लागि रहल छै कि ओ देखिके आब बढ़िआँ लागि रहल छै कि हमसब पहचान अपन बना रहल छी आब। चूँकि अहाँ कहलहुँ हँ जे अहाँके जन्म कर्म सभटा बाहरमे भेलै, शहरमे हमरा सब मिथिला बसेने जा रहल छी, मुदा मिथिला उजड़ल जा रहल छै, एकरा केना रिवाइव कयल जेतै? देखियौ, हमरा की लगैए, अगदी अहाँ हमर हमर सबके इतिहास देखबै तऽ हमसब सबसँ पुरान भाषामे सँ एक छियै। अपन सबके मन्दिरके जे भाषा छै, लिपि छै, से बंगला छियै, जे जाहिसँ बंगला एलै हँ। मगर अपन सबके राजनीतिक हालत एहन रहलै हन, गरीबी एहन हावी रहलै हन। कि लोग अपने भाषा, अपन लिखी सबकिछु बिसरि गेल छलै। मगर ठीक छै, आब आबि रहल छियै। आब अगर यदि ओकरा रिवाइव करैके छै तऽ इकोनॉमिकली हर जगह जे रहै छै, पॉलिटिकल एंड इकोनॉमिक्स स्टेटस, ओहिपर मे ध्यान देबऽ पड़तै। सरकार अपन जे कऽ रहल छै, कऽ रहल छै, बढ़िआँ खराब, मगर हमरो सबके ध्यान देबऽ पड़त। तऽ हमसब जते जन आब जेनरेशन, जते जन एतऽ I T बेंगलोरमे एतऽ आबिके सेटल छियै, कमा रहल छियै, वेल सेटल छियै, एते कऽ रहल छियै कि काल्हिके डेटमे हमसब बिहार वापस जाकऽ ओतऽके जते गरीब, अमीर या फिर दलित, हुनका सबके बच्चा सबके पढ़ेनाइ, कम्प्यूटर वगैरह अवेयरनेस। तऽ हमरा सबके एहि परमे जोर दैके छै कि एतऽ हमेशा सिर्फ सेटल नहि होइके छै, एतऽसँ वापस जाकऽ आब नेक्स्ट जेनरेशन्सके, मने यदि एतऽ हमसब 10% एलियै हन तऽ हमरा सबके कोशिश करैके छै कि अगला जेनरेशन 30% अबै। अबै, ताहिसँ बेसी जँ हमसब सोची जे ओकरा सबके पूरा ओतहिए ओ फैसिलिटी देल जाय। जी। जी, ई आओर बढ़िआँ। जी, अपने भाषाके बात केलहुँ। हमरा सब भाषा विज्ञान पर कहने रही जे मागधी प्राकृतसँ मागधी अपभ्रंश आओर ओहि अपभ्रंशमे सँ जे छै से बांग्ला, उड़िया, असमिया, मैथिली आओर मगही, एहि 5 टाके जन्म होइ छै। तऽ ई रूट जे छै से एके छै। अपनेके परिचय हम जानऽ चाहब। हमर नाम सौरभ पाठक भेल। हम बेंगलोरमे पिछला 3.5 सालसँ छियै आओर अखन इन्फोसिसमे कार्यरत छियै। आओर मतलब ई मिथिलावासी एट बेंगलोर एक बहुत बढ़िआँ प्लेटफॉर्म छै, जाहिमे हमसब एकजुट भऽ सकै छियै। एक्चुअली की होइ छै ने, ई I T वर्ल्डमे आइ काल्हि सबकिछु वर्चुअल भऽ गेल छै। तऽ मतलब एक दूसराके देखैयोके बहुत बेर एना होइ छै कि टीममे लोकके जान, टीममे तऽ रहै छै, लेकिन हम बेंगलोरमे छियै, हमर टीम मेम्बर हैदराबाद, यूएस। तऽ बहुत बेर एना होइ छै कि हमसब चेहरासँ ककरो पहचानबो नहि, आवाजेसँ बातचीत छै। तऽ ई एक प्लेटफॉर्म भेटल जाहिमे कि लोग भेटै आओर मतलब एक दू, जेनाकि कहलक कि एक्टिविटी बेस, ओहिमे हमरा बहुत बढ़िआँ लागल, जेनाकि cricket tournament, badminton tournament, cycling, running, ई सब जे होइ छै से बहुत बढ़िआँ। मतलब एक प्लेटफॉर्म, प्लस ई सांस्कृतिक कार्यक्रम जेना ई सब होइ छै, तऽ अपन कला संस्कृतिके जानैके बहुत बढ़िआँ। ई तऽ सम्भव भेल जे अहाँ एहिठाम अपना आपके स्टेबल करैके लेल जे छै से ओतेक कऽ कऽ अहाँ ई एस्टेब्लिशमेंट जे छै से अपन एहिठाम बना लेलहुँ, लेकिन फेर एंड ऑफ the day अहाँ ओकरा की कंट्रीब्यूट करै छियै जे जन्मभूमि अहाँके जन्म देने, तकरा लेल की सोचि रहल छियै? हँ, तऽ वएह छै कि हमर जे हम एक्चुअली ई जे माइग्रेशन भेल, जे लोग एतऽ पहिले तऽ इएह होना छै कि एतऽ माइग्रेशन ही घटना छै कि तऽ जे माइग्रेशनके घटै लेल जे एक चीज छै कि फेर हम अपन देशके, अपन राज्यके ओकरा टेक्नोलॉजिकली, एजुकेशनली इतना करै कि लोग माइग्रेट होके एतऽ आबे नहि करै। बिल्कुल सही। तऽ अखन हम देख रहल छी कि किछु किछु कम्पनी जेनाकि सोचि रहल छै कि जेना टीसीएसके पटनामे एकटा खुलैके जेनाकि बात चलि रहल छै। तऽ अगर एहन अगर पॉलिटिकली स्टेबल आओर मतलब कि एहन डेवलपमेंट हुए तऽ लोकके एतऽ आबैके जरूरत है, पहिल बात। दोसर बात कि जे एतऽ रहि रहल छै, उनको चाही कि ओ अपन परिवारके लए कऽ गाम जाय, लेकिन आइ काल्हि ई की भऽ गेल छै, लोग एक दू दिन लए जाइ छै। तऽ ओहोसँ ई दू अगर काज हुए तऽ लोक ई घटि सकै छै। बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ कहलथि हेँ जे सबसँ पहिले हमरा सब ई कोशिश करी जे माइग्रेशन जे छै तकरा हमरा सब, अर्थात पलायनके हमरा सब रोकी आओर जे हमरा सब एहिठाम एलहुँ हेँ ओ चीज एहिठामसँ आब हमसब ओम्हर लऽ कऽ चली। अपनेके परिचय की भेल? हमर नाम प्रभाकर झा भेल। गाँव खोरि, मधुबनी डिस्ट्रिक्टमे छै, परिहारपुर पंचायतमे। आओर हम एम एस सी स्टैटिस्टिक्ससँ केने छी। एखन हम एज ए डेटा साइंटिस्ट एतऽ 5 सालसँ बेंगलोरमे छी। तऽ अगर डेटा साइंसके अगर बात करी तऽ मिथिलामे केहन स्कोप देखै छियै आओर कोन तरहे जे छै से एकरा खोरि परिहारपुर या राजनगरमे कोन तरहे हमरा सब एस्टैब्लिश कऽ सकै छी? देखियौ, सबसँ पहिले कि डेटा साइंस जे छै ओ अपना सब दिस बहुत आदमी एकर अवेयर नहि छथिन। तऽ एकटा एहन प्लेटफॉर्म क्रिएट कयल जाय जाहिसँ सबसँ पहिले लोक डेटा साइंस आओर even people come to know कि एम एस सी स्टैटिस्टिक्समे सेहो होइ छै। Most of the people doesn't aware of it. तऽ ओकरा एकटा ई छै कि पहिले सबसँ पहिले अवेयरनेस क्रिएट करू। तकर बाद डेटा साइंस अहाँके बहुत सारा चीज छै कि बहुत रूरल डेवलपमेन्टमे बहुत सारा जगहपर अहाँ यूज कऽ सकै छी, या जैसे गवर्नमेन्टके बहुत सारा प्रोग्राम चलि रहल छै तऽ हाउ इफेक्टिवली इम्प्लीमेन्ट भऽ रहल छै रूरल एरियामे, ओकर डेटा कलेक्ट कऽ कऽ ओकरा एनालिसिस कऽ कऽ गवर्नमेन्टके दऽ सकै छियै। आओर लाइक इवेन आईओटी छै, जेना इन्टरनेट ऑफ थिंग्स छै, बहुत सारा सेंसर जेना कहै छै, सेंसर डेटा कलेक्ट करै तऽ, लेकिन ओहि सबके लेल फेर गवर्नमेन्टके सपोर्ट चाही। एज ए इंडिविजुअल्स हम अहाँ एते तक सपोर्ट कऽ सकै छियै कि लेट से कि केओ बच्चा गरीब छथिन या केओ पढ़ल, हुनका लग कोनो तरहक प्रॉब्लम छनि तऽ ओकरा एज ए हम एक डिजिटल वीडियो बना कऽ ओतऽ तक मैसेज पहुँचा सकै छियनि आओर पढ़ा सकै छियनि। बहुत सुन्दर चीज छै। चूँकि ई छोट छोट जे एहन चीज सब छै, तकरासँ हमसब समृद्ध मिथिलाके परिकल्पना कऽ सकै छी। आओर ओहिमे जँ एतेक रास युवा छथि, एतेक रास युवा जँ अपना मातृभूमिके प्रति समर्पित छथि, किछु करबाक लेल जे छै से अग्रसरित छथि, तऽ हमरा सबके प्रसन्न हेबाक चाही जे जे दू जेनरेशन कतहु ने कतहु मिथिला मैथिलीसँ कटि गेलै, ओ आब अगिला जे भविष्य छै ओ बड़ा सुखदगर देखा रहल छै। अपनेके परिचय जानऽ चाहब। हमर नाम नितेश झा भेल। हम समस्तीपुर जिलाके भोरे जयराम गाँवसँ आबै छी। बैंगलोर ऑलमोस्ट 13-14 इयर्स हम रहि रहल छी बैंगलोरमे। तऽ एजुकेशनसँ लऽ कऽ जॉब यहीं शुरू केलहुँ, तऽ लास्ट 10 सालसँ हम जॉब कऽ रहल छी। Currently as a network architect काम करै छी फ्लेक्सरा सॉफ्टवेयरमे। तऽ भाइ सब यहाँ कहलखिन इन्फोसेक सिक्योरिटी, तऽ काफी क्लोज छी हम दुनू आदमी, कियाकि नेटवर्क इन्फो सिक्योरिटी तऽ साथ साथ ही चलै छै। तऽ इएह छै कि मतलब बैंगलोरमे तऽ ऑब्वियसली 14 साल पहिले, 14-15 साल पहिले तऽ अभी मैथिलीके तऽ कोइ चर्चा भी नहि रहै। हम लकी रहौँ, कियाकि हमर पैघ भाइ यहीँ, बड़का भैया यहीँपर रहै छथिन, तऽ वएह हमरा अनला, तऽ हमरा ओ मैथिलीसँ जुड़ल रहलहुँ अपन कल्चरसँ समहाउ। लेकिन जबसँ ई ग्रुपमे जुड़लहुँ हन, शुरूसँ ही, इनफैक्ट जब ग्रुप फॉर्म भेलै तभी बहुत इनिशियली हमसब जुड़ि गेलियै ग्रुपसँ। ज्ञान भैया सबसँ बातचीत भेलनि, हुनका बातसँ काफी चीज जानैके मिलल। बहुत सारा लोग मिलल, विजय छथिन, साकेत छथिन, सॉरी, तऽ काफी लोगसँ भेँट मुलाकात भेलनि। आओर आब तऽ मतलब एना लागै छै कि एक परिवारसँ जुड़ल छियै। ऑनेस्टली कहूँ तऽ हम ओतेक ज्यादा मिस नहि करै छी, बट हँ, गामके तऽ ऑब्वियसली याद आबै छै, कियाकि फैमिली वहीँपर छथिन, तऽ ओ छै। लेकिन हँ, अपन लैंग्वेजके कारण, जुड़ल होइके कारण यहाँपर ज्यादा मिस नहि करै छी हम बहुत सारा चीज। तऽ कुल मिला कऽ जे छै से इएह निष्कर्ष निकलल जे एक तऽ मिथिलासँ निकलि कऽ एकटा ओहन जगहपर एनाइ जे अपना मातृभाषाके बहुत जीबै छै, आओर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से ओ अहाँमे ई तकै छै जे अहाँ हिन्दी बजै छी। ओहि जगहपर जँ हिन्दी जे छै से एखन तक स्वीकार्य नहि भेलैए, ताहि जगहपर मैथिलीके एस्टैब्लिश केनाइ ई एकटा अलग मिथिलाके निर्माण भेल हमरा हिसाबसँ। आओर ओकरासँ इतर जे छै से जे बच्चा अपना पएरपर ठाढ़ भऽ गेलै, ओ आब सोचि रहल छै जे हमरा वापिस मिथिलाके दिस जेबाक अइ, हमरा मिथिला मैथिलीके लेल किछु करबाक अइ। केओ गोटा डेटा साइंसमे, केओ गोटा चाहे ऑनलाइन पढ़ाइ होइ, केओ गोटा मैथिली कल्चरके केना रिवाइव कयल जाय, तऽ केओ गोटा ई कहै छथिन जे I P L मे हमसभ अपन धोती कुर्ता पाग पहिर कऽ जाइ तऽ दुनिआँ सेहो हमरा रिकोगनाइज करय कि येस, वी आर मैथिल्स। ई एकटा जे छै से एकटा सार्थक चीज हमरा सबके भेटल है। उम्मीद करै छी जे अहूँ सब बेस प्रभावित भेल हैब एहि युवा युवती सबके बातचीत सुनिकऽ, हिनका सबके विजन, हिनका सबके जे फोकस छनि अपना जन्मभूमिके प्रति, अपना मिथिलाके प्रति। आओर हमरा लगैए जे एहि वीडियोके बाद जे छै से नहि सिर्फ बेंगलुरु, बहुत रास शहरके युवा जे छै सेहो जतहिए छथि, जेना छथि, जाहि तरहेँ छथि, अपना मायके लेल, अपना मातृभूमिके लेल जे छै से किछु करबाक लेल अग्रसरित हेतथि। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर कोनो एहने पैनलके सङ्गे हमरा सब बातचीत करब। बेंगलुरुमे छी तऽ एहिठामसँ बहुत रास बहुत अलग अलग तरहक चीज अपने सभक लेल हमसभ सङ्कलित करबाक लेल आयल छी आओर से लऽ कऽ आयब। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेंगलुरु, कर्नाटका।